सब एखन देख रहल छी जागो मैथिल। एखन हम सब उपस्थित छी प्रयागराजमे। विभिन्न वीडियोके माध्यमसँ अहाँ सबके देखबिते छी, लेकिन आइ कोशिश कऽ रहल छी अहाँ सबके लाइव देखबैके स्नान घाटके। ई देखियौ, ई सामने स्नान घाट छियै आओर ओ दूर दूरमे जे बीचमे देखा रहल यऽ ओ पीपा पुल छियै। आओर ई स्नान घाट एहि कात जे छै से ई एक तरफ भऽ गेल, दोसर तरफके सीन ओहि कातसँ एहिना अहाँके देखा रहल यऽ। चारू कातके सीन एक बेर जे छै से कैमराके हम घुमा कऽ देखा दी, कतेक सुन्दर लागै छै। आओर ई भऽ गेलै अहाँके गंगा, गंगा मैया। सब गोटा गंगा मैयामे डुबकी लगा रहलखिन यऽ। जय गंगा मैया, हर हर गंगा। आओर ई देख रहल छियै सब गोटा जे छै से स्नान कऽ रहलखिन यऽ एहिठमा प्रातः। अहाँ सबके बीच सीधे लाइव बहुत रास एखन वीडियो बनि रहल छै, बहुत पब्लिक सब संग ओपिनियन चलि रहल छै, चाहे ओ हिन्दीमे होइ, मैथिलीमे होइ, अंग्रेजीमे होइ, तीनू भाषामे बहुत रास वीडियो सब बनि रहल छै। चाहब सब गोटासँ जे बारी बारीसँ अहाँ सब वीडियोके देखैत रहू आओर लाइक शेयर सब्सक्राइब करैत रहू। धन्यवाद।